कहलहुँ ओहि पर गे माय, कोट दीजिएगा भैया। हम कहलहुँ ओहि पर गे माय, अरे गणेश भैया के अरे बहु बड़ी सुंदर, सही में सुन आओ कारा देखी के मना भेलै गे छुछुंदर। कह दैया के दैया। अरे गणेश भैया के बहु बड़ी सुंदर, ओकरा देखी के मना भेलै गे छुछुंदर। गणेश भैया के बहु बड़ी सुंदर, ओकरा देखी के मन भेलै गे छुछुंदर। अजय राकेश भैया के बहु बड़ी सुंदर, ओकरा देखी के मन भेलै गे छुछुंदर। भेलै गे छुछुंदर, ओकरा देखी के मन भेलै गे छुछुंदर। शंकर भगत से, शंकर भगत से हमारा कहानी तू सुनेबे नहीं सुनबो कि शंकर भगत भैया से हमरा कतनो तू कहानी सुनेबे। देखिए एक एक लाइन बोल देते हैं, भैया का बड़ा प्यार रहा है, जो भी कलाकार हैं आप इनसे संपर्क कर सकते हैं अगर आपके पास उचित टैलेंट हो। गणेश भाई, सॉरी गौरव भाई, भगत के बारे में हम एक छोटा सा दो शब्द इनके इनके लिए बोलेंगे। हाँ, जिनको भी मेहरारू चाहिए इनके पास अवेलेबल है, आ सकते हैं। बिल्कुल बिल्कुल। लेकिन दूसरा बात ये कहना चाहेंगे, हमारे मिथिला के ऐसा कोई भी कलाकार नहीं है जो कि इनसे वंचित हो। हाँ, चाहे वो कलाकार कोई भी हो, आपके नजर में जितना भी कलाकार हो, चाहे बंसीधर हो, गौरव भाई हो, संदीप सुमन हो, माधव राय हो, राम बाबू झा हो, कोई भी हो, इनसे कोई वंचित नहीं है, चाहे विकास झा विजय हो। एक बार चाहेंगे हमारे हम लोग के प्यारे भगत भाई के लिए एक बार ताली तो बनता है ना यार। हाँ, इनका आशीर्वाद सब पे रहा है और आज यहाँ मैं भी यहाँ हूँ तो इन्हीं के वजह से हूँ। मैं भी हूँ तो इन्हीं के वजह से हाँ, हूँ। आपके बीच हूँ तो इन्हीं के वजह से हूँ। बड़े कम लोग होते हैं जो ऐसा कलाकारों का समर्थन देते हैं। मिथिलांचल में एक से एक कलाकार, चाहे हम नाम नहीं ले, लेकिन एको को हमारा सब लग कुछो नहीं कर के लिए, चाहे बड़का से बड़का रहा कि छोटका से छोटका रहा। हाँ। हमरा सब लग कुछो नहीं कर के लिए। भोजपुरी इंडस्ट्री में देख लियो लोग अइले कते चीज कर देलकै। नहीं तो अहाँके पहले आय आय गौरव ठाकुर चाहे कोई कलाकार छै, संदीप छै, एकोटा प्रोड्यूसर नहीं छै मिथिलांचल में जे कि ओकरा ला के फिल्म बना सके, तऽ की कर के गेलखिन, अपन नाम गौरव- कमेलखिन, बस भऽ गेलै। नहीं, हम नहीं मानै छी यहाँ के गौरव कलाकार। भाई एक बात बताना चाहेंगे, यहाँ पे हम दो शब्द काटब अहाँ के। जी। होय की छै अपना मिथिला कलाकार के जकरा कनबो गाबो एलै या कनो गायक छथि, अपन अपन एगो यूट्यूब चैनल खोल लै छै। सर चैनल भोजपुरियो में सबके छै, कंपनी के खड़ा कर लिए, गौरव तऽ आइ ये कंपनी कंपनी के खड़ा कर लिए ये बताबू ने, अहाँ के लग कंपनी या डायरेक्टर या अपन प्रोड्यूसर या अपन अपन टीवी चैनल या कुछो नहीं। अहाँ के अहाँ मिथिलांचल के छी, बस घुमाने में छी कि हम मिथिलांचल के छी, अहाँ लग कुछो नहीं। आबे वाला समय में गौरव का अपने चैनल पर गाबऽ पड़तै, संदीप का अपने चैनल पर गाबऽ पड़तै। अहाँ जो एंकरिंग ओकर कारण के? अहाँ एंकरिंगो करबै तऽ अहाँके अपने चैनल पर गाबऽ पड़त। कोई मिथिला के टीवी चैनल नहीं है अहाँके बुलाए के अहाँके एंकरिंग कर। बिल्कुल सही जो बात। सच्चाई है, ये बात सच्चाई जो है। सच्चाई है, हम भी मिथिलांचल के हैं, लेकिन जो कलाकार हमसे ऊपर गए हैं, जो जिन्होंने इंडस्ट्री को शुरुआत किया है, उन्होंने हमें आने वाले समय के लिए कोई प्लेटफॉर्म नहीं दिया है। हमें प्लेटफॉर्म किसी ने दिया है तो आप लोगों ने दिया है। हम किसी कलाकार के भरोसे नहीं पैदा हुए हैं, ना होंगे। सुनिए, कलाकार चाहे कोई भी हो, वो सभी श्रोता के ही वजह से ऊपर जाते हैं, चाहे कोई भी